किछु दिन पहिने एखन कश्मीरके पहलगाममे आतङ्कवादी सब हमला कयने छलैए, जाहिके कारणसँ बहुतो गोटेके हत्या कऽ देल गेलै। जे आतङ्कवादी सब छलैए ओसब मुस्लिम समुदायसँ छलैए। ओकरा सबसँ पूछै छलैए कि तू सब कोन धर्मसँ छै। ओहिके बाद धर्म पूछिकऽ जखन कहै छलै कि हिन्दू छी, तऽ गोली मारि दै छलैए। आ ओहिठाम कतेक आदमीके इहो कहलकै, खास कऽ कऽ ओहिठमन पुरुषके मारल गेलै, महिलाके कहलकै जो जे जो तू मोदीसँ जाकऽ कहिहेँ। ओहिके लऽ कऽ एहिके बादसँ इण्डिया एक्शनो लेने छै आओर देश विदेशसँ जतेक भी बड़का बड़का आदमी सब छै, सब एहिपर किछु ने किछु लिख रहल छै, किछु ने किछु अपन प्रतिक्रिया दऽ रहल छै। एहिमे एहिके लऽ कऽ जे ई घटना भेलैए, ओहिके बादसँ कश्मीरसँ रिलेटेड मेमोरी सब कते आदमी सब शेयर कऽ रहल छै। किछु जेना फिल्म शूटिंग होइ छै, ओहिके बाद गीत सब शूटिंग होइ छै, लोकसब ओहिना घूमऽ जाइ छै, किएक तऽ पृथ्वीके स्वर्ग कहल जाइ छै कश्मीरके पहलगामके, जाहिठमन ओकरा कही तऽ मिनी स्विट्जरलैंड सेहो कहल जाइ छै। लोकसब छुट्टीके महीनामे ओहिठमन घूमऽ जाइ छै। पर्यटक सब आइ दिन ओहिठमन अबिते जाइते रहै छै। ओहिके लऽ कऽ ओ बहुत बेसी चर्चित जगह छै। ओहिमे का एखन जेनाकि हम कहलहुँ हन, मेमोरी सब लोकसब शेयर कऽ रहल छै कि हम एहि फलना दिनमे ओतऽ गेल छलियै, फलना दिनमे ओतऽ गेल छलियै। तहिना एखन न्यूज सब, फिल्म सबके न्यूज सबमे सेहो आबि रहल छै कि एहि फिल्मके ओतऽ शूटिंग भेल छलै, एहि फिल्मके ओतऽ शूटिंग भेल छलै, जाहिमे सँ बजरङ्गी भाइजान, सलमान खानके सेहो फिल्म आबि रहल अछि, जे बजरङ्गी भाइजानमे जे कवाली भेल छै, सेहो पहलगामके हिलके साइडमे जे गाँव छै, ओहिठमन भेल छलै। ओहिके बाद शाहिद कपूरके हैदर फिल्म सेहो ओहिठमन भेल छै। ओहिके बाद सन् 1983मे बेताब फिल्म पहलगाममे शूटिंग भेल छै। ओहिके बाद बॉबी फिल्म हाईवे मेघना गुलजारके सेहो ओहिठाम शूटिंग भेल छै। ओहिके बाद राजी फिल्म सेहो ओहिठाम शूट भेल छै। राजेश खन्नाके रोटी सेहो ओहिठाम शूट भेल छै। ओहिके बाद साउथ फिल्मके, साउथक फिल्म सबमे से ओहिमे से बहुत बेसी शूट भेल छै, जाहिमे सँ खुशी आबि रहल छै, खुशी नामके फिल्म सेहो शूट भेल छै। एखन जे कश्मीरमे जे घटना भेलैए, ओहि घटनाके बादसँ एखन बुझू पूरा दुनिआँ एखन शोकेमे डूबल अछि। खास कऽ कऽ भारतके बात करी, किएक तऽ ओहिमे जतेक गोटे भी मारल गेलैए, भारतीय छलैए, ओहिमे सँ एकटा नेपाली सेहो छलै।